कि दैया के दैया भात गिला भ गेलै। देखी देखी साफी हम कत रखि देलियै, कत रखि देलियै साफी। दू तोरी के बेर पर साफियो नहि मिलैत रहै छै। ओ ताले देखबै देखबै ताले बुझाइ छै ठीक गिले भ जेतै। हटा एकरा साये से हाले बसा दै छियै। हे भगवान बुझाइ छै हमर सा गिल्ला से गिल्ला भइए जेतै भात। देखी बुढ़बा के बड़ गाड़ि देतै। बाप रे बाप रे बाप जनम में पहला बेर हमरा साया से मार पसा रहल यऽ। पता नहीं कत्तर राखि दै छियै, हमरो ध्यान जे रहै छै ने हमेशा छी हम चंग चंग भेल, कहीं कोई आ नहि जाए। जल्दी जल्दी पसा दै छियै धऽ देबै। हाथ जरै छै, साया के कपड़ा पतला होइ छै, हाथो में झरकी लागल। जे छै पर हाली हाली तरुआ बगरो से बना लेबै। आ आ ओ जे बा ई कोन तुक, ई कोन तुक आइ ई यहाँ की कह देलियै? आइ ई की ई कोन बात कह देलियै यहाँ? बाबूजी साया से लोग मार पसाबै आइ नहीं मिले छले साफी कहाँ रख देली कहाँ नहीं से हमरा ध्यान नहीं पर उतर गेल छले। है बताई भ गेली है ना? भात गिला भेल जाय छले। भनसा खोला लोग बैठे त साफी लऽ के लग में बैठे है कि जमन से पसा लेली। देखियो केहन चाल चला है रे बाप। आइ ई भात हम किनो खाएब? आइ फेकू एकरा जाके गनोरा पर। केहन बात कहै छथिन बाबूजी? केहन बात नै कहै छी, ठीक है बात कहै छी का, बुझलौ की नै? जाके गनोरा पर तौला के उठा के फेकू, हम भात किनो नै खाएब। आइ देखियो त साया से मार पसल के हन ई भात हम खा सकै छी किनो? एहन बात नै कह सकै छी। आइ एक त छाड़ा जे है बीकानेर में जाके बैसल है, आ ई मौगी के ना लूर है ना बुध है। आइ जे मन है से कह है अपना मन से। बेटा रहे बीकानेर पुतो भेलै बकलेल, ओ बेटा रहे बीकानेर पुतो भेलै बकलेल, ई तो इंग्लिश फारसी बतियाबै छै। ई बकलेल छै पुतहु, ई बकलेल छै पुतहु साया से मार फसाबै छै। ई बकलेल छै पुतहु साया से मार फसाबै छै। हम बकलेल छियै। I am student discipline न तो अंडरस्टैंडिंग करेंगी। शट अप। दाल भात पर न जुरै है तरकारी, मौगी खो जाइया नौकरी सरकारी। एकर चार चार गो यार एकर कते छै भतार, ई तो संस्कृति के बिगाड़ै छै। ई बकलेल छै पुतहु साया से मार फसाबै छै। ई बकलेल छै पुतहु साया से मार फसाबै छै। चुपचाप रहथि। ई छै छा, ई छै छा से कह देले हम इनका। जाका भात के टोकरी गनारा फेकिया दू। कभियो ना खाए के हतन त खातन, नहीं खाए के हतन त नहीं खातन। देख लियो मुंह लागल जवाब खोलै है। हाय हम छड़ा के फोन क कहै छियै जे बाऊ तोरा समरे वाला नहीं हो हमरा से। इनका छड़ा है बेटा तो हमरो घर वाला है। हम फोन क के जे कहबै से हमरा बात मानतै। ए यहां के कहै छी उचित बुझाय है। हां हमरा उचित बुझाय। साफी से किया नहीं हां भात पसेली जे साया से पसेलियै यहां? साफी हम तखनी कत जैती खोजे, साफी नहीं मिला, हमर भात गिल भ जाय छल। ओ यानी कुछो से यहां जे मार पसा लेबै नहीं? नहीं त हम गिल भात खैती, गिल भात हम खैती। एहने एहने पुतौ जाय ससुर के कोनो जूठा खिया दै है। आय नियम निष्ठा यहाँ बुझाय छियै? जाथिन अभी तरुआ काट के रखल, अभी कुछो नहीं बनलै जे खाय ला बैठ गेलखिन। कह देलहिन कि अभी कुछो नहीं बनलै है। हमरा सिखबै छी यहाँ नहीं? घर के गार्जियन छियै यहाँ। कथि सिखबै छी हिनका? कथि की सिखबै छियै? तुरंत 4 बजे भोरे भूख लग जाइ छन। अभी 4 बजे भोर के बात नहीं है, भूख के बात नहीं है। अहाँ साया से मार किया पसलिए? बात एत्ता फॉल्ट भ रहल है यहाँ। आरो नहीं छले कपड़ा यहाँ के? साया से पसाओ चाहे बेला से पसाओ की जाइ छै हिनका? गिला भ जेतै त बड़ नीक भ जेतै। बात अहाँ नहीं समझबै त छड़ा के फोन क कहबै जे बाऊ के नैन जो बीकानेर में ओते पर बैगन कम एतौ साथे में। हम किया जाय, लेकिन हम घर में नहीं रखबौ। हां कनी मनिया के ई छेछा है। जाके बोलबो नहीं करथिन। आई तरुआ बघरुआ सब कुछ हम इनका छोड़ देबै, कुछ नहीं बनाबै। हां त जाउ ना ढिमकी के डराबै छियै। हां कथि के ढिमकी डालबै छियै? अपने हाथ पैर है तंदुरुस्त। ए हम ढिमकी नहीं दै छी, हम जे कहै छी सब क के रहै छियै। अब हम केना बना दै छी खा लेतन घर में, खा लेतन। जाओ हम बना लेबै। हां देख लै छी। छियै हम केना बना लै छ। झिमकी डर आबै है जेना हमरा तरुआ तरहे नहीं आबै है। देखियो हम केना कऽ खाइ छियै। हमरा सिखबै चलक बुद्धि जे मन से मन से मार पसा देतै जे कपड़ा से बुझियौ त। देखियो गुस्सा में त पुतहु के बात कह देलियै लेकिन हमरा से ई तरुआ तरे वाला है। छोड़ू भात बनल है नहीं हम धाँइ से जे झप झप कऽ के मार भात खा लै छी बस। खाए चाहे नहीं खाए ओहिसँ कोनो मतलब नहीं। हट बहुत देख लेलियै अपने जे है नीक से खाना नहीं भेटतै ना तब एकरा पता लगतै। चल की बुझाय एकरा जे बुढ़वा के खाय ला नहीं भेटतै आइ हर की स्मेलतै। आ अब ई उचित बात कहैत हमरा जे लुलिया लेला खाना आँय हम नहीं करब खाना नहीं करबै तऽ की भऽ गेलै आँय की भऽ गेलै। ना बुझलै कि जे बुढ़बा खेबे नहीं करतै रे हम किया नहीं खेबै आँय अहाँ भूख मारू। लाजो शरम नहि होइ छै कनिको नहि लाज शरम होइ छै। बनायल भात के छै फेक देही फेक दै छियै कथी लाज खाइ छै कथी के लाज शरम आँय खाउ नहीं खाउ नहीं कोई त छलके फेक दिएला त फिर खाइ छथिन झप झप बना के धऽ देले हिनके खाइला। चाउर के उपजाबे हमरा जे अपना जे मेहनत लागल है खेत में मुंह लगाने एकरा से बेकार है। बस यो नूनो ने छिटा लियै खा रहलियै सादे सादी की करबै केहुना पेट भरि लै छी मौगी के फेर में रहब तऽ भूखले मारि देत। कोई घर में छी कि नहीं? बाबूजी बाबूजी गोर लगे छी। ओ नेमा की हाल समाचार है यो? बढ़िया छै बाबूजी बढ़िया। अपने ठीक छियै ना? हम तऽ ठीक छियै अहाँके बाबू ठीक है ना? सब ठीक है घरों पर सब ठीक है का। ओ तऽ कहियो कहियो केना केना आबे के प्लान बना लेलियै कहियो? अरे की करिए बाबूजी ई छठ दिवाली के हाँ हाँ छुट्टी दऽ देलकै कंपनी वाला 15 दिन का छुट्टी देलकै बाबूजी। 15 दिन के? हाँ हाँ हाँ। ए तब तऽ यहाँ जे 15 दिन खूब आराम करू। ए तऽ उएह बहाने कहलियै आब जाइ छी ससुराइरो घुमि लेब। हाँ ताहि दुआरे चलि एलियै। बैठल छी तब ने यहाँ भेंट करै ला चलि एलियै। हाँ हाँ। बाबूजी ई मार भात मार भात नहीं कहियौ ई भेलै सादा सादी प्लेन खाना। तो दालि भात तरकारियो रहे के चाही ना? डॉक्टर मना केलकै बुझलियै कहलकै यहाँ के जे है पेट में बवासीर हो गया है। हाँ ताहि दुआरे आप तेल मसाला नहीं खाइए देखिए नहीं तो आपको जो है फिर खराबी कर जाएगा। कौन बीमारी सब चलि ताहि दुआरे कहलकै मसाला नहीं खाना है नहीं तो फिर उखड़ जाएगा। ताहि दुआरे सादा सादी खा रहली हन। ओ भौजी देखी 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 ई कोन छिटा यहाँ के आँय ई कोन छिटा? जा प्रणाम पाती करे छलियै तऽ पुरुख छिटा यहाँ पुरुख के लग में बैठबै कि महिला से सटियाइ छै यहाँ आँय? अरे सरोजनी है तऽ सरोजनी से नहीं मिलियै। सरोजनी है तऽ दूर से बात करू किया कि बेटा हमरा जिम्मेवारी दऽ के गेल हन। नहीं बाबूजी प्रणाम पाती करे छलियै प्रणाम पाती प्रणाम पाती एना कऽ के होइ है नमस्कार दूर से करियौ आ कितना में सटका ओ जे घेट में घेट जोड़ करियौ। नहीं बाबूजी नहीं बुझलखिन जब बीमारी नया उखड़ सके है हाँ तो प्रणामो पाती तो नया होय के चाहिए ना। हमरा ज्यादा बात नहीं सिखाओ बुझली की नहीं? नेमा हिनका इनते झाप पर जाइ छै चरण होइ छै। हाथ छोड़ियौ नहीं हाथ के पकड़ कन्ना करे छथि। फेर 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 देख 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 अहाँ के कहै छी ना अहाँ के घर वाला हमरा जिम्मेवारी दऽ के गेल हन। बाबूजी बड़का जिम्मेदारी दऽ के गेलखिन। हम मेहमान छियै घर के मेहमान। सुनू घर में चलू बतियाई देख के जरन होइ छै करेजा फटे लगे छै। खाओ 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 देख खाओ मार हे दूर आ बैठो ना मानिया ओइ न मान के दूर आ बैठो ना। बाप रे बाप देखियौ जुग जमाना आय ई बहरा में बुढ़बा बैठल है आ ई पुतौ जे है न भान के घुसिया लेलकै घर में आय देखियौ छिछाई केहन है आय की कहै छी आय नहीं जान घर में की सब होइत होतै। देखे दे नहीं तो बेटा हमरा जे है रचना लगा देत। की कहू अहाँ बिना तो हमारा रहले नहीं जाए है ओतऽ घर पर। ठीक है हाँ नेमान आब एलखिन हन त रहथिन 4 दिन। ए तई दुआर त कंपनी वाला छुट्टी दऽ देल त 15 दिन का। देखियौ देखियौ सै के कमी के पूरा कर रहलै हन। आय कहलन कि 10 दिन रहथिन 10 दिन आ मुर्गा रे मछली रे खस्सी रे जे कहथिन से हम खियबै, उनको कुछ के कमी नहीं करबै। नहीं नहीं तई दुआर त कहलिए जाइ छी ससुराइरे में रहब अपन उहा उहा ससुराइ में अपन समय काटला 15 दिन। तई दुआर सोचलिए 15 दिन जाइ छी ससुराइ बिता एकदम रहथिन। हमरा तकिले त जन्मे के घर वाला रहे बीकानेर में से मन लागे आ बुढ़वा जे काहे का करत रहे मन की कहू मन त करे त बुढ़वा के मुंगरी पकड़ के मच्छर के ध देती, लेकिन की करिए। लेकिन छोड़ दियो बूढ़ सूढ़ है ओने त बाजत रहे कन ओकरा एते कहीं बजला का तै दुआरे आबा गेलखिन त मन लगतै आ मन त करैत रहे कि की करू नहीं करे बुढ़वा के। हाय हे लम्हान लम्हान निकलो निकलो घर से बाहर। की भेलै बाबूजी? हाय इधर इधर आओ। रुकू बाबूजी फंस गेलै फंस गेलै इधर आओ। केना करे लगै छ ई कोन छै छ यहाँ के? की भेलै से कोन छै छ? आय सार्वजनिक से मजाक नहीं करिए की सार्वजनिक से बतिया है तौर तरीका से सोझा में रहू आँख के सोझा में। हां एते कहीं शक भेलै इंसान के एते बुढ़ापा में कहीं शक एते त सारो हमर में शक करे ते अहाँ शक करे छी। नहीं बुझै छी जकरा माथा पर बोझ आ जिम्मेवारी के अथी रहै है से आदमी बहुत हिसाब किताब से रहै है, बुझलिए कि नहीं? दामाद पर नहीं विश्वास होइ छन त केकरा पर विश्वास होता? देखिए जब दामादे के गलत बाजै छन त हम कथि छियै? कथि भेलै ई दूध के धुआ है? आय अगर विश्वास अहाँ करै छी आय पर का आयल रहै ई त हमरा जेब में से 150 रुपया ल क आ गुरकी दाइ चौक पी गेल आ घर के हम लेबे नहीं केली। उ त नया छलिए तब न आ पुरान भ गेलै आब त अपने रुपैया कमाइ छियै त आब ने रुपैया सब चोरेबै आब रुपैया। चलू चलू घरे। ए इधर आओ छोटका चोर रहियो चाहे बड़का चोर रहियो चोर चोर होय है। बीड़ी चोरा के पीबै त यहाँ चोर कहबै। आब नहीं आब नहीं आब ओइ आर के हमरा घर में नहीं जेतै हमरा संगे रहतै पाहुन हमरा संगे रहू। दिन समय खराब है अहाँ ओतऽ किया रहो? हाँ कान निमान निमान देखियौ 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 कहाँ गेलै बुझाइ फेर घरमे घुसि गेलै की निमान देखियौ फेर घुसिया गेलै निमान देखियौ देखियौ कतऽ घुसिया गेलै। हाँ निमान तू मेरे सामने मैं तेरे सामने तू मेरे सामने मैं तेरे सामने। हाँ हाँ सब खेला बेला बुझाइ छी अहाँ सबके। हाँ घर में जे कोठी सन खोज रहली हँ सब बात बुझै छी। देखै छी हमरा की सिखा कहै छियै अहाँ सब आय तेहन तेहन जे है बेकहल लोक सब होइ है जे कवर में नहीं रहै है आ न जे है बात विचार में रहै है। देखियौ मना करै छियै तैयो नमहनमा के घर में घुसिया लै है। आय आय जब पुतहुए ने हमरा कहल में है त नेमहान कहाँ से कहल में रहतै? आय ओना बेटा जिम्मेवारी हमरा देने रहै जे बाबू हमरा बहू के देखा सुन मतलब देखिया सुनिहा आ से देखियौ केहन बदमाश निकलि गेलै। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।